हमरा एगोटा कमेंट कऽ कऽ पुछने छलै जे मधुश्रावणीमे टेमी किया दागल जाइ छै से अहाँ बतबियौ। तऽ हम एखन शॉर्टकटमे बता रहल छी, कियाकि वीडियो लॉन्ग भऽ जायत, तऽ हम फेर बादमे कहियो बतायब। तऽ मधुश्रावणीमे विषहारा आओर गौरीके पूजाके बहुत महत्व छनि। ओकर बाद तऽ सभ देव देवताके पूजा कयल जाइ छनि। तऽ पंडित पुरोहितके ई कहब छनि जे टेमी जे होइए से नागके स्वरूप होइए, तऽ टेमीसँ जे दागल जाइ छनि पबनैतिनके, तऽ ओ जे चिन्ह होइ छनि तऽ पतिके आयु बढ़ै छनि। लेकिन हमर अनुभव कहैए जे नहि, लड़काके विवाहमे परीक्षण होइ छनि, हुनका परीक्षण कयल जाइ छनि जे हिनकामे की गुण छनि, की अवगुण छनि, की स्वस्थ छथि, की सब किछु छनि, से हुनका परीक्षण कयल जाइ छनि। आ लड़कीके अग्नि परीक्षा लेल जाइ छनि। तऽ सीतो माता दैत एलनि, तऽ अग्नि एकटा अग्नि परीक्षा भेलै जे एकटा बेटीसँ बहु बनैके सफर, अहाँके जीवनमे कोनो कष्ट आबि सकैए, तऽ अहाँ अपना सबके साहस शक्तिसँ मजबूत बनेबाक लेल हमर अपन अनुभव कहैए। आओर जे भी दुःख सुख अहाँके हुअ, तऽ पति पत्नी बर आँखि मुनै छथिन आओर हुनका टेमी पड़ै छनि जे दुःख सुख अहाँ मिलके काटब। भऽ सकैए माँके देखैके होइन जे हमर बेटीसँ हमर जमाएके कतेक दुःख होइ छनि, कि हुनकर एक्सप्रेशन की बनै छनि। तऽ बस हम अपन अनुभव अपन हमर जे हृदय कहैए, ओना हरि अनन्त हरि कथा अनन्त, हम किनको परमे चिन्ह नहि लगा रहल छी। हम विस्तारसँ कहियो लाइव या वीडियोमे एहिपर हम जरूर बतायब, एखन हम शॉर्टकटमे बता देलहुँ। तऽ जय सियाराम, जय मिथिला धाम।